आब की अब तो राखी बांध ले, अब जो ना आयो भैया जाले हम अपन हिस्सा नहीं ले बताले के ना जब। अच्छा हिस्सा चाहिए नहीं? अच्छा जरूर जरूर। कते दे छ भैया? कथी कर मिले सब खुश है। कते हो से कहा पहले गे बहिन, भाई बहिन के प्यार में पैसा के कौन महत्व है, जी दिल से राख ले। 10,000 रुपया है। साल में एक बेर तोहर इस साड़ी के हम इंतजार करते रहे छी, जे हमर भैया देवे करते, हम एकदम निक साड़ी पहिरबे करबे। सुना ना, अब तोरो भूख लाग गेलो आ हमरो, बैसा खाना लके अबै छी, प्रेम से दुनू भाई बहिन खाइब की। हाँ जल्दी से जो, जल्दी से खाना ला, हमरो बहुत भूख लागलो बहिन। आगे तू राखी बांध ले लही? हां हम बांध लेलियै। हम बांध लेलियै। चल ना रीना दीदी से पूछी छी बनल की कि ना बनल। हां चल रीना दीदी से पूछ ली छी, ओकर भैया आइलै। हां रीना दीदी, रीना दीदी नहीं छी घर में? भागी छी जा है। हो गे बहिन, चल ले तू सब। हां बांध ली राखी के बांध लिया। बैठ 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 बैठ। राखी बांधली अखने भैया के। हाँ। खाई ला देली घर में खाई, तू सब बांधले कि नहीं से? हां हम सब बांध लेलिए। बांध लेले? हां। हे एहने जे नहिरा में अबै छी त कहियो काल सब बहिन सब से भेंट भ जाइए। हां साल में एक बेर त आबही के, नहीं त तोहर जीजा हमरा नहीं आबो दे रही, पट फिट रहत रही हबे। तोरा सब के याद अबी रही? ए याद अबित रही। हमरो याद अबी रही तोहर। अबै हो ना? हां हे गे दीदी, तू कहै छी बड़े गांव गांव, यही गांव के छोरा सब बड़े लफुआ सब है, भर दिन परेशान करी रही है। हां दीदी हम सब तंग भए गेल छियै। गे दीदी कोनो उपाय हो ना त कह ना। उपाय? हां है कि तोर बुरुबक सब एतनो दिमाग न हो। आइ त एते बढ़िया मौका हो तोरा सब ला, आइ रक्षाबंधन है, जते कुत्ता सब जे तोरा सबके परेशान करी हो, सब कुत्ता सबके पकड़ आ पकड़ पकड़ के राखी बन। ये माय गे दीदी, तू बहुते बढ़िया बात कहले गे। सब जे भाई भ जतौ। हां त केना तोरा सबके परेशान करतू दोसर दिन से कह। के माय क्या लगलो हमर आइडिया? बहुत अच्छा। त सुत काम में देरी केला करे जाय जे जुआ ना चल देख दीदी गे, सबके पकड़ पकड़ के राखी के माला बनो आ भाई बनो। साला ई लफुआ छौरा सब न बहिन बुझैया न गांव बुझैया, किछ नहीं बुझैया, न सही समाज बुझैया, आ लड़की देखलक नहीं कि परेशान कर लागल। ओहन ओहन के एहने दवाई होबे के चाही। आइ त मसरुआ के राखी बान्हने देबी, आइ जत्ता भेटो तत्ता ही बनबे करबी। ओ बाबू आइ तो रक्षाबंधन है, आज जे हम घर से बाहर निकलली त आइ हमरा लड़की सब राखी बान्हे देत। ओना तो रमोल वाली बजे कि जे भेटत तकरा राखी बान्हि दिए। ओना तो हम एते देखे में हैंडसम छी, सब लड़की के तो हमरे पर ध्यान होती कि कखन एकरा हम राखी बान्हे। हमरा मन तो करिए घर से बाहर नहीं निकली, लेकिन भीतर में नहीं निकल गई, बैठल बैठल की करू, केम्हर जाऊ, केकरो देखबो नहीं कर छे, आ कहीं सब ढुका लागल होते तो सीधे पछाड़ी से पकड़ के हमरा राखी बांधे दो। बाबू नहीं बनेबे हम राखी। तू रुक, टेंशन नहीं दूर कर ले, सब दिन हीरो बनी रहे छे। रुक तो गए नहीं बाबू, गए है नहीं कुछ करबो, गए गए नहीं कुछ आप करबो। मसर बटा के वाला हाथ देबे, लाल हाथ राखी बांधबे करबो मसर वाला। गे गोरकी गे गे राखी नहीं बांधे तोर गोर पकड़ छिया राखी नहीं बांध गे। एक हफ्ता पहले तो तोरा प्रपोज केने चलो गए नहीं बांधे है गोर। हे लात बांध तू हमरा साथ दिन कवित रही छे बजर खसला नहीं निकलना। ओ बा मर की पता कहां के गे छोड़ देना गे गे नहीं बांधने राखी के बना गेलैया। आई से तू हमर भैया भैया जाय छियो भैया। सोचने चलिए साई बनबे भाई बना ले लगा भेलू मरकी वाला कहां के भले राखी बांध देलू आ त हम सब दिन भैया कहबू तोरा टाटी वाला कहां के। हम तेरे बिन हम रह नहीं सकते तेरे बिना क्या वजूद मेरा। ए प्यार मोहब्बत बतियाइ छै रह तू अभिये तोरा हम बतबै छियो। कथी के तू तो साफ साफ सहायता कराते लगे के सोचने रही तो अपना घर के रानी बनेबो के तोर बहिन बन गेल के तोरा निकले दोगे के कौन मुंह से तोरा बहिन कहबो के नहीं कहल जे तो घर मार देगे। भेलो मन ठीक तू कही रही ना कि तोरा जो का हजारों मिल जतो अब जो खोज लिया आई से तो तू हमर भैया भेली अब भैया जी कहबो तोरा से दी। यार बात तोरा नहीं कह गई बात सुना तो पहले हम मर के डाले गेले हमरा हार्ट अटैक आबि जो दुनिया पलट जो धरती उलट जो आसमान फट जो लेकिन यार बात हमने सुनबो गए। गोरी लचकै छु पतली कमरिया लगै छौ स्प्रिंग सेट छौ। गोरी लचकै छु पतली कमरिया लगै छौ स्प्रिंग सेट छौ। डार्लिंग कहाँ हो तुम जखनी भेटै छी तखनी छमक एने छमक एने आय रे। हम तो देखबे करै छी कितना माया तोरा से करै छी। आय आजकल के छौड़ा सब एनहु मुँह मार लै छै ओनहु मुँह मार लै छै आँय आ ओकरा पर विश्वास करैत रहै छै। आ हम तो सिर्फ तोरे पर फोकस करता है किसी पर नहीं डार्लिंग। रमोल वाली दीदी कहल कि बहुते लड़का रहतू रास्ता में कहाँ एको गो लड़का अभी आई जे अति तेकरा बांध देबे। मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल डार्लिंग। हाँ? I love you serious. I love you too. प्यार करने वाले को दीवाना कहते हैं। हाँ, हाँ। समा पर चलने वाले को परवाना कहते हैं। वाह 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 भदैया जी आ तो मन मोह ले ली। सच में डार्लिंग सच में। आई बात पर अहाँ के ना एगो गिफ्ट देवे ला चाहे छी। डार्लिंग गिफ्ट दोगे हमको? हाँ। दोनों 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 दोनों। आई बात पर ना आँख बंद करू हाथ आगा लाओ ना। हाँ, आँख बंद करो। हाँ। चलो डार्लिंग दो दो जल्दी डार्लिंग। हाँ दो ना। हाँ बाबू दे छी। आ दो जल्दी। कहाँ दे रही हो? दे रही छी। आँख खोल दे। नहीं रुक ना। अरे बाप रे कितना लेट कर रही हो। हाँ आँख खोलो ना। कहाँ दे रही हो? यार ना दिली भैया। तुम मेरी सौ पर पानी फेर दिया। नहीं भैया, अहाँ तो हमर भैया छी ना। जब हम तोहर भैया ना, हम तो दिल से अहाँ के डार्लिंग मानी छली। हे हट ना बुढ़वा। हम बुढ़वा? तो बुढ़वा छी तो बुढ़वा ना कहत कथी कहत? ए हम अहाँ से बड़। हे हाथ हटाओ ना। आई रे बा, जाओ एन से, दिमाग खराब करै छी। बाप रे बाप, सब कैल धल पर पानी फेर के ही चल गया डार्लिंग हमको। हम इसको डार्लिंग मान रहे थे, आई तो हमको राखी बांध के चल गई। लूट गए, बर्बाद हो गए हम, क्या करे ना करे।